दाय के दाय, जब तक जे ई मर्दबा घर में रहै है हम भरि पेट खा नहि सकै छियै। भरि पेट हमरा खाइ नहि होइत रहै है, खाइ नहि होइत रहै मर्दबा के सामने में। आ जब तक दिन भर में हम 5 बेर 7 बेर नहि खइयौ तऽ हमरा देहमे फकफकी लगैत रहैया, माथा चक्कर से देलक तोरा, कमजोर भऽ जाइ छी हम, कमजोर भऽ जाइ छियै। 4 तोजी खा लेने छलियै, 5वां तोजी है क्या, आ फेर साँझ तकमे 2 तोजी खा लेबै तऽ भऽ जेतै 7-8 राति तक पुगि जाइ है, तब जाके कनि हमरा आराम लैत रहै, नहि तऽ देह फकफकाय लगैत रहैया हमर। की होय लगे है हमरा, की होय लगे है पेट में से हमरा दर्द होय लगा। जाय पड़ते, जाय पड़ता। बाबा नहि जेबै तऽ मुँह बतर भऽ जायत हमरा, मुँह बतर भऽ जायत। बहिनी के माय कनिको लेट करब तऽ मुँह बसरे भऽ जायत। की करू, की करू, की करू गए, चल जाइ छी, चल जाइ छी बाबू, जाइ छी, जाइ छी कतौ। राम जी के इच्छा से भगवती पूजा करा कऽ आ घर के शुद्ध कऽ दिए के। हाँ, हाँ, हाँ। देखियो साल में एक बेर पूजा पाठ भऽ गेल ना डीह डाबर पर, तऽ भूत प्रेत के अहाँ के प्रवेश नहीं करत घर में। ताहि दुआरे अहाँ अंगना घर नीप लिअ। हाँ। आ हम कनि पंडीजी के बजेने आबै छी। ठीक छै, अहाँ चलि जाउ पंडीजी के बजबै लए, आ हमे नीप पोति लै छियै आ तब कनि फूल लऽ अयबै। ठीक छै। देखियौ पूजा पाठ साल में करनाइ जरूरी रहै एक बेर। जल्दी पंडीजी के बोला के आनब। अहाँ फूल लइए या बिसरब नहि। जे my तऽ अनबै नहि यौ, बिना फूल के पूजा हेतै? अगरबत्ती सब है ने घर में? सब चीज छै, सब हम काल्हि आनि लेलियै। हम आबै छी पंडीजी के बजेने। गोसाई के पूजा रहतै घर में आ तब नहि आनबै। लाले लाले अरहुल के माला है मैया, गर्दन लगा लियौ ना, गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ, गर्दन लगा लियौ। लाले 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 अरहुल के माला है मैया, गर्दन लगा लियौ ना। हाँ, हमार घर वाला गेलखिन हन पंडीजी के बोलबै लए, आब बोला के लऽ के अबिते हथिन, तब तक हम झट से ना की करै छियै, चलि जाइ छियै बगल वाले अंगना, ओतऽसँ फूल लऽ आबै छी आ तब अगरबत्ती आर सबटा ओरिएबै। पहिले आबै छियै झट, की करी, चल आबै छियै कनि फूल लऽ कऽ जल्दी। सब घुमे लो खेत पथार गाछी बिरछी हर जगह लोक बेधे, हम कतऽ जाउ, कतऽ जाउ, बाप। कतऽ जाउ, कतऽ जाउ, अगर नहि बैठब तऽ मुँह बहुत हमरा भऽ जायत। कतऽ कतऽ ओतऽ तऽ सुन सन्नाटा है, केकरो कोई नहीं है। हाँ, कोई नहीं है। एक काम करै छी, एक काम करै छी, ओतै हम बैठ जाइ छी। हो बाबा, पेट में हमरा जमि गेल छल ग, लगै छल आब भऽ जायत, तब भऽ जायत मुँह बहुत। अरे अब जाके कनि पेट हल्का भेल। बाओ कदाय कदाय हाँ, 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 हाँ। खैले पर खा लै छी से गैस बनि गेल छल बुझा ताहि दुआरे एते आवाज निकलै है एते आवाज निकलै वाह वाह आब जाके कनि हमर पेट शान्त भेल मन हल्का लगै है नहि तऽ लगै छल जेना कब्जियत भऽ गेल है पेटमे ओते ढनाक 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 जेना मेघ ढनढनाइ है तेना आवाज निकलै छलै तैया के तैया कोई देख नहीं लिया कोई देख नहीं लिया लोग नहीं देख लिया सब ओ हाँ काम करै छी काम करै छी आब चलि जाइ छी हम चलि जाइ छी जी के इच्छा से पंडियो जी के कहिए देलिए पंडित जी कहलखुन चलू अहाँ व्यवस्था कऽ के राखब आ हम शाम में पहुँच के भाई के भाई बुढ़वा के लगे हाय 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 रुको रुको की भेलै हम किया रुकिए हाय की भेलन की भेलन की के लिए अंगना में कुछो की नहीं। के लिए यहाँ कुछो नहीं कुछो नहीं अरे कथी ला चलो कतऽ चलो देखो की के कथी हाय हम कहाँ कुछो केलिए कहाँ कुछो केलिए ये दाय गे दाय ई देखहक देखहक बुढ़वा देख हाय लेलकै। हाय घर हगनी जा, जा। जा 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 पकड़ के छलै यौ पकड़ हाँ, देखी ना मौगी है हाय के मौगी ए ए ए ए गाय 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 भछिया जो माइक हमर नाम बदनाम भऽ जाय नाम बदनाम भऽ जाय भाग दे हमरा अपने गाय हो दे या चीन गेल छै गै के भाग के कतऽ जेबे भाग गेलियो चल आय आबै छी तोरा घरे पर देखियो केना लुत्त पुत चल अयो के छलै यहाँ चिन्ह गेलिए चिन्हबै नहि ढोरबा के बहु छलै ये मिया के मिया ई देखी तऽ, ढोरबा के बहुत दोसर पूजा अंगना पाठ घर करे दुआरे अंगना घर निपेलो आ ई मौगी आबि के कहाँ कतऽ सहाय देलक आइ ये धछिया छिछलैया के लाज नहि भेलै आइ हम गोसाई के पूजा करतौ रहे आ से घर अंगना सब निपलो या फूल लाबै ला जाबे गेलौ तऽ हमरा अंगना में जाके झाड़ा फिर देलक हन आइ हम तोरे जैसे चल लेकिन आइ छोड़बो नहि चलू पहिले ओकरा अंगना। चल ओकरा कहै चल छी। छोड़े वाला नहि चल छै तऽ। चल की कतऽ चलि जाइ है कतऽ नहि से नहि जानि आँय बुझियौ तऽ घर अंगना के सुन्ना छोड़ि देलकै एना कहाँ जाकऽ टहलान मारै है हूँ? साला काम पर से एलियै हन कहलियै जे जाइ छी खाना पीना निकालि कऽ दे तऽ खायब आँय अच्छा देखियौ घरे छोड़ि कऽ फिरा रहै का सी नंबर के ढली मौगी है कहै छै ढंग से कोनो काम काज कयल कर से कोनो काम ढंग से नहि करै का की करू की नहि से नहि जानि। गे कहाँ गेल छला तू कहाँ गेल छला केना गेलै केना गेलै अति जल्दी गे कथी गुलू गुलू बोले छै मने मने कुछो कतऽ नहि हाँ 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 हम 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 गेल छलियै गे कतऽ गेल छला बोला जल्दी हम गेल छलियै शिव चर्चा में शिव चर्चा में ओ शिव चर्चा में गेल रही हाँ। आँय हाँ की बात हो आँय? आँय जे भक्ति में तू जे भाग लिए लगले हन ओ तो हम बचपन से भाग ले छी भक्ति में हाँ से तऽ हम देखते रहै छै का हाँ। आँय देखते रहै छै भक्ति में तू ज्यादा लीन रहै छै का भक्ति कहीं के ठीक से नहाय सुनाय छेबे नहि करैया नीक से देख के सखिए ने रखै छै जे जे शिव चर्चा करे लगे शिव चर्चा कहाँ से लगे आँय? कहाँ से ला गेल छलियै वएह शिव चर्चा में प्रसाद लेला शिव चर्चा में आ कखनी सब बैठल छी हम जे खाना बना के देता अब तब अहाँ बड़ सवेरे नहि आबि गेलियै सवेरे है हाँ धरबा चलो देखो तऽ धरबा लाज लिहाज नहि होइ हाँ छै काका की बात अंगना में छे कहलिए तोहर बहू जे हमरा अंगना में जाके हेग देलको से कथी के साथ में ए यौ घरवा बौआ अहाँके लाज लिहाज नहि होइया केहन संस्कार बहू के देने तोरा छियै अंगना में हाइक देलक आइ हाँ हम हम अपना पूजा आँखि से करतौ देखलियै। रहे, आइ देखी तऽ हमर बहू कहे शिव चर्चा में से एलिए हन आइ चुप रहू शिव चर्चा में हम अंगना घर देखियो तऽ नीम लो पोतलो जाय गोसाई के पूजा हम करबे आ से जाके जाब गेल हन फूल लोढ़ै ले आ लाबै ले तब यहाँ के बहु जाके ओ निपल पोतल में अंगना में हक देलक बुझी हन। तऽ। मारि खेली हम ये भसौरी के क्या क्या भऽ गेलै गे? बौआ डरामा नहीं चलतो हमरा ना नाटक जुर्माना ला जुर्माना खलिया खाइ छै जाके जे बगल के अंगना में जाके घा फिर दै छी का आँय नहि तोरा खाना पता नहीं चलतौ रे? भाई उ न तऽ हुनकर बाद में सुनू हमरा अंगना में आइ गोसाई के पूजा करतो रहे आइ अंगना में जाके झाड़ा फिरलक हन ओकर जुर्माना लाओ नहीं तऽ जुर्माना पूरा लाबो। गांव के अहाँ के बैठार करो काकी जुर्माना कोन बात के जे बात जे झाड़ा फिरलक हन से काटि कऽ ओतऽ फेकतै बुझलियै कि चल नहि? बौआ, चल चल चल। चलू पहिले। हम काटि के फेकबै। हाँ, चल। झाड़ा फिरे ले काट के तू ही फेंक दी। मैया बाप रे रे बाप, मैया। की कहै छ काका? अब जे फेंको तू फेंक एकरा दी। से हम तंग घरवाली करल भऽ बहुत गेल छी। छियै एकर। की करू, की से नहि जाय? की करबै? एहन चाल कोनो छी। ढंग के नहीं है, कोनो चाल जे हैगा ठीक नहीं है का। देखा त। हम ही मियाँ रहै बाप छी की बता सिखेलकै? दे। लुइर व्यवहार अच्छा। सिखेलकै कि नहि चल। सिखेलकै? से है तऽ अपना चल, अंगना चल, में चल, अपना चूल्ही लग हम है। कुछो नहीं जानी, चल। ओ रुको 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 रुको। की भेलै? रुको की ना। भेलै? बाप रे बाप, तीन टा तीन टा बाई। अरे ओए, अगा छोड़, बो के छोड़, आ तू यहाँ चल। जा। चल बौआ। ओ झाड़ा ई फिर लगे तऽ यहाँ ने कटतै। नहीं बौआ, अखन के जब तीन टा तीन टा करो, फिर ओतऽ जाके घिना देत हमरा। चल तू यहाँ। बुझियौ। तू यहाँ चल। ले, ले बेटा। झाड़ा ई फिर लगे ने से काटि के फेंकतै। केहने हाथे छोड़ा हमरा से ने जाने। हमरा नहीं ड्रामा चाहिए। मार डंडा से कपार के फाड़ देबो। हाँ। हाँ चलू। चल बौआ, चल। नाचांगी कर छै यानी कपार। हमरा भैया नहीं। तो से नहीं जाए। फेंक फेंक लगा खुरपी ला ले लिया। खुरपी कहाँ है? खुरपी कहाँ है? कहाँ है गे? रे चल रे, हम अपन हेतौ तऽ कोदारि देबौ, ओइसे फेंक दिए। चल। बाप रे बाप। नाटक छै नाटक। की कहै छ? चल। तंग तबाह भऽ गेली हम। चल चल। तबाह भऽ गेली। दाई कतऽ से दुनू चलि एलै से नहि जाने। हमरा आबिके मारिओ खिया देलक। हम बेसी लागल छलै तऽ हम कतऽ जैती? हर जगह लोक बेच छलै गऽ, तऽ हम कतऽ जैती? नुआ बदर कर लेती, ताहिसँ तऽ नीक हइ ने कि ओतऽ हम करि लेली ओतऽ। छिछा बिछा आय। कक्का। निपल पोतल में चेथराइन बन के हेक देलक अंगना में आबि के। देखो तऽ रे मैया गे मैया देखो गे दाइ गे बाप दाइ। रे। ए, ई केना के हम की करम से देखियौ तऽ। ई पूरा जे घर के मुँहे पर चोट पारि देने है। बौआ, काटि के फेंक आ ठाव ओतऽ दी। अब वहाँ ठाव दी। सुखल नहीं है, ढीला पैखाना अब हमरा है का। पूजा पाठ करवायल हैत हमरा? बजार कहाँ छै यौ? करबेल हैत। एहे काका, हे हमरा ई पैखाना उठाबैत कनि अथी बुझाइ है का। लिअ ने। बियाह के लिए बोह के रखने छी, तै काल में नहि कहै छी। लिअ ने। दोसर बात दऽ दै छी। ये काकी, अहें जे पानि धोखारि के जे अथी हथी कऽ दियौ ना। बज्जर खसे। एक तऽ हम अंगना घर भोरे से निपलहुँ हन जे गोसाई के पूजा करब, आ तब एकर बहु आबि कऽ झाड़ा फिर देलकन। हमरा कहै छै काटि कटबै। लाज नहि होइए यौ? बुझियौ ई हटाउ ने जल्दी। पहिला हम मर्द छी जे बहु के गू काटि के फेंक रहलियै। मैया गे मैया। काका, ई बात नहि केकरो कहिए गाँव घर में। उठा घरवा ना, अपना गौ उठा के ना। पैखाना साफ केलकै। उठा ना। साला की करू की से? बाप रे बाप। बाप रे बाप। जग में नाम हंसलक, जग में नाम हंसलक घरवा के। हे भगवान। जग में नाम हंसलक। आब कोन एहन खानदान मौगी बसा गेल से नहि जान। कते महकै छै। बुझियौ कते तऽ। दुर्ग मौगी के पैखाना हम काटि के फेकियै आँय, गे मैया गे काटि के मैया। फेकबाक मौगी के नहि। पैखाना हम काटि के फेकियै। तऽ बहू के नीक संस्कार सिखेबै से ने आँय, जे जइहे बाहर भीतर कि दोसर के अंगना घर में जाके झाड़ा फिर। और तोरा के बहु है कि नहि? पापी नरकी भऽ गेलै, पापी नरकी ढल्ली मौगी भऽ गेल। कपारे हम बथा गेल हमरा ऐं, तो शुक्र मना कि हम तोरा छोड़ि बुझियौ, ओकरा खातिर हमरा कोन कोन कर्म करे पड़ि रहल एना में हन। दोसर रहता तऽ वएह पर खचारि देत, बढ़िया से लसारि देत ओही पर बहू के। एहन छिच्छा बिच्छा रह दोसर के अंगना घर में जे छै। देखियौ तऽ हमरा खुरपियो में लागल। जाउ, खुरपी ओनही फेंक देबै, हम नहि आबी खुरपी रखो। मार पानि बढ़िया से। देखो तऽ है, ई कथी जे छै से गुह के हरू दऽ रहल छै लाइट से। ठाव तऽ दिए पड़तै ने। आब तऽ ठाव हमरा दिए पड़तै। गे मगी। की यौ? गोबर लऽ कऽ बढ़िया से अंगना निपली है, बुझला? आब तऽ निपबे करबै आ नीप पोति कऽ नहेबै। आब तऽ नहि ने भेलै आइ गोसाई के पूजा। आब कतऽ से जायब हम गोसाई के पूजा करे ले? चलै छी हम। एगो नहि हटाउ नहि। चलै छी। बाप रे जो बौआ जो। बाप रे, हद कऽ देलक मौगी हमर, हद कऽ देलक। देखलियै सब्सक्राइबर बाबू, अपने साफ देखलियै आँय? बुझियौ, पहिला मर्द छी हम जे मौगी के जे है पैखाना काटि कऽ फेंके ला जा रहली हन। आँय, एनो काज करतै, एनो काज करतै रे? जतने नहि खाइ ततने पचि जाय। ई नहि कि जान से फाजुल कऽ दियौ आ अगल बगल के अंगना मिला के जे पैखाना कऽ दियौ। आँय, एनो काज है?